बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत परमेश्वरक आशीष। हम एक गोटेसँ एक दिन गप करैत कालमे पुछलियनि, यौ अहाँक जिनगीके सबसँ पैघ आशा की अछि? अहाँ अपन जिनगीसँ सबसँ पैघ उम्मीद आशा कोन बातक राखै छी? ओ मनुख जिनकासँ हम एहि बातक पुछने छलियनि ओ कहलखिन कि यौ जेना सब मनुखक लगमे एकटा इच्छा रहैत छनि कि हम अपन अन्तिम कालमे, हम अपन जिनगीके अन्तिम घड़ीमे धियापुताके लेल किछु तऽ कऽ दियनि आ दोसर गप अपना लेल कि हम प्रभुके शरणमे सदा कालक लेल चलि जाउ, इएह हमरो इच्छा अछि। ई सुनि कऽ हमरो मोन बड हरखित भेल, किएक तऽ हुनक मोन बड नीक रहनि। बहुत लोक छथि जिनक मोन बड नीक नहि रहैत छनि, ओ किछु किछु अनर्गल बातक चिन्तन अपन जिनगीमे करैत रहैत छथि। आजुक दिन हमरा लोकनि देख रहल छी तकलीफसँ उद्धार। अहाँ कहबै यौ कि कोनो काज अहाँके जिनगीमे अनेरे आसानीसँ भऽ जायत, अहिना भऽ जायत, से नहि होइत अछि। किएक तऽ परमेश्वर पिताके एकटा नियम छनि, एकटा कानून छनि, ओ कोनो बातक लेल एकटा ओहि अवधारणाके बनौने छथि, ओहि विधाके बनौने छथि, जाहिसँ ओहि विधाके कारणे मनुख अपन मंजिल तक जा सकैत छथि, अपन गंतव्य तक पहुँच सकैत छथि। किएक तऽ एहि बातक अवधारणाके विषयमे पवित्र पोथी बाइबिल बड सरलतासँ सिखबैत अछि। पतरस अपन पत्रीमे सिखा रहल छथि, तकर 4 अध्याय 18 पद आ 19 पदसँ। पहिल पतरसके पत्री तकर 4 अध्याय 18 पद आ 19 पदमे ओ सिखा रहल छथि कि मनुख जातिक उद्धार कोना भऽ सकै छै। किएक तऽ उद्धारक विषयमे जँ अहाँ पवित्र पोथीसँ अध्ययन करब तऽ पायब कि उद्धार मनुख जातिके जे भेटलनि ओ अनुग्रहके कारण भेटलनि, हुनक तकलीफक कारणे नहि भेटलनि वा हुनक मेहनतक कारणे नहि भेटलनि। मुदा एहिठाम लेखक एहि बातके बतेबाके कोशिश कऽ रहल छथि कि उद्धार अनेरे अहाँके नहि भेटत जब तक अहाँ खोजनिहार नहि बनबै। खोजनिहार बनैके मतलब भेलै कि अहाँके मेहनत करऽ पड़त, अहाँके धोगऽ पड़त, अहाँके छानबीन करऽ पड़त, तहने छना कऽ ओ बात अहाँके लगमे आयत आ तहने अहाँ बुझि पेबै कि प्रभु अहाँसँ की चाहैत छथि आर अहाँ प्रभुसँ की चाहैत छी। अर्थात दोनो तरफसँ, हुनको दिससँ आ अहूँके दिससँ तार जब तक नहि जुटत तब तक उद्धार सफल नहि होत, अर्थात अहाँके उद्धार फलीभूत नहि होइत। परमेश्वर चाहैत छथि कि ओ अहाँके उद्धार दैत, किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहि बातक कहलखिन। हमरा लोकनि एहि पदके बेर बेर पढ़ै छी, यूहन्ना 3:16, कि ओ अपन एकलौता पुतके अर्थात प्रभु यीशु मसीहके एहि द्वारा पठौलनि जाहिसँ केओ नाश नहि हुएक मुदा सब अनन्त जिनगी पाबैक। तऽ सबके मतलब अहूँ शामिल छी, हमहूँ शामिल छी, आ जतेक लोक छथि ओहो सब शामिल छथि, आ जतेक लोक अबैया छथि ओहो सब शामिल छथि। किएक तऽ हुनक उद्धार कोनो एक मनुखक लेल नहि अछि, कोनो एक देशक लेल नहि अछि, कोनो एक भाषावलाके लेल नहि अछि, ओ सब मनुख जातिके लेल छनि। एहि बातके समझाबैमे बड नीक रीतिसँ पवित्र आत्मा संत यूहन्नाके अगुवाई कयलखिन आर संत यूहन्ना एहि बातक बड नीक रीतिसँ बतौने छथि। एहिठाम हमरा लोकनि पतरसक पत्रीमे देख रहल छी कि उद्धार, आब तऽ अहाँ बुझि गेलहुँ कि अहाँके अपन विश्वासके मजबूत करैमे कतेक तकलीफ भेल हैत, कतेक कठिनाइ भेल हैत। किएक तऽ कोनो विश्वासके, कोनो साँसके बचाबैमे समय लागैत अछि, कोनो बातक बुझैमे काल लागैत अछि, कोनो विषयके बुझैमे काल लागैत अछि, विश्वासके दृढ़ करैमे समय लागैत अछि, बुझैमे समय लागैत अछि। तरह तरहक प्रयास मनुख करैत छथि, तकर बादमे जाकऽ यहाँ हृदयमे विश्वास आबैत अछि। ई कोना कऽ हैत जहन अहाँ परमेश्वरक संगमे चलबैक आ हुनक बाटक जोहैत रहबैक। उद्धार तहने भेटत, किएक तऽ ओ सेंत मेंत अछि, तकरा लेल किछु टाका पैसा खर्चा करबाक आवश्यकता नहि थिक, किएक तऽ परमेश्वर एहि बातक अपन अनुग्रहसँ अहाँक लेल अपना लगमे राखने छथि। आब तऽ अहाँ बुझि गेल होबैक कि आजुक सन्देशमे पिता परमेश्वर अपन वचनसँ की सिखाबऽ चाहैत छथि आ हमरा लोकनि की सीख रहल छी। तहन काल चक्रमे नहि फँसब, ज्ञानक चक्रमे नहि फँसब, परमेश्वरक दिस ताकैत रहू, वएह अहाँके अपना दिस लऽ अनताह आ ई बात हुनक अनुग्रहके कारणे अहाँके जिनगीमे हैत। आब हमरा विदा दऽ दिअ।